आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पवित्र परमेश्वर के पवित्र वचना के क्रमबद्ध अध्ययन के क्रम में आजुक दिन हमरा सब हबक्कूक पोथी तकर 3 अध्याय में पहुँच गेल छी आ एहि 3 अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 6 पद धरि हमरा लोकनि आजुक दिन देखब। अब तऽ हमरा सब जेना जानि गेलहुँ हँ कि 3 अध्याय में पहुँच गेल छी। ई एकटा बड़ अद्भुत परिवर्तित हबक्कूक के जिंदगी में आबि गेल छनि। दोसर गप में अब हबक्कूक के जिंदगी में एकटा बड़ अद्भुत परिवर्तन आबि गेल छनि और जहन हमरा सब एहि अध्याय के अंत में पहुँचब तऽ हमरा सब देखब जे ई मनुख चेहराक सही दर्शन बता चुकल छथि। ई पोथी के आरंभ खिन्नता में होइत अछि। हबक्कूक लग में आ हुनका मन में प्रश्ने प्रश्न रहनि आर ओ परमेश्वरक प्रश्न करैत छथि। मुदा अब पोथीक अंत बड़ मिठास में भऽ रहल अछि, बड़ आनंद में भऽ रहल अछि। ओ एहि पोथीक अंत परमेश्वरक बड़ाई बा ऊँच स्वर में करैत छथि और अहाँ सँ बढ़ि कऽ विश्वास कतौ नहि देखब, अर्थात एहिठाम हुनका सँ बढ़ि कऽ और किनको जिंदगी में विश्वासक नहि देख सकै छी। जतेक कि एहिठाम अंतिम अध्यायमे पाओल जाइत अछि। हमरा सब एहि अध्यायके मुख्यतः 3 भागमे बाँटि सकैत छी। पहिल पदमे हमरा सब एहि बातक अर्थात भविष्यवक्ताके प्रार्थनाक देखैत छी। पद 3 सँ लऽ कऽ 17 मे अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। हमरा सब तहन लगले परमेश्वरक योजनाके देखैत छी आर तकरा बाद हमरा सब देखैत छी जे अब भविष्यवक्ताक अवस्था की छनि आर एहि बातक पद 18 सँ लऽ कऽ आगाँ 19 पदमे हमरा लोकनि देख सकैत छी भविष्यवक्ताक प्रार्थना। हमरा लोकनि आजुक दिन भविष्यवक्ताक प्रार्थनामे करैत अर्थात भविष्यवक्ताक प्रार्थनासँ करैत छी। दोसर शब्दमे अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि हबक्कूकक ई प्रार्थना छलनि। एहिठाम ओ एहि रीति पर अर्थात हबक्कूक भविष्यवक्ताक प्रार्थना 3 अध्याय के 1 पद में अहाँ एहि बातक देख सकैत छी। एहिठाम बताओल गेल अछि कि सिगियोनीत एकटा शब्द अछि जकर सम्बन्ध संगीतक एकटा विधासँ अछि। केओ विचार राखैत छथि जे ई संगीतक एकटा हिस्सा थिक, जाहि आधार पर संगीतक अर्थात संगीतकार संगीतक एकटा खास हिस्साके प्रस्तुत करैत छथि। बहुत लोग ई सोचैत छथि जे ई तऽ संगीतक एकटा वाद्य यंत्र अछि, हमरा सब शब्दक भजनक पोथीमे सेहो पाबैत छी। ओहिठाम एहि बातक अर्थात एहि प्रवचनमे जे बताओल गेल अछि ओहिठाम एहि बातक देखौने छथि जे हमरा लोकनि एहिठाम देखैत छी, ओ थिक सिगियोन। एहि बातक भजन 7 मुखड़ा के रूपमे अहाँ प्रयोग कयल देखैत छी, अर्थात भजन 7 मे एहि बातक भजनकार एहि शब्दक प्रयोग कयने छथि। हमरा सब जानैत छी जे एहि शब्दक प्रयोग संगीतक लेल कयल जाइत अछि। एहि शब्दक सम्बन्ध संगीतसँ अछि आर हबक्कूकक प्रार्थना एहि बातक आगाँ लऽ जाइत अछि। हुनक प्रार्थना हिब्रूक काव्य अछि अर्थात कविता अछि। ई बड़ाईक बड ऊँच गीत अछि आर जहन हबक्कूक जिंदगी में एकटा परिवर्तन आबि गेलैक आर हुनका अर्थात हुनका जिंदगी में प्रभु आबि गेलनि तऽ हुनका हृदय में परमेश्वरक आनंद आबि कऽ नाचऽ लागलैक। परमेश्वरसँ उत्तर ओ पौतैये हुनका वास्तविक विश्वासक लगमे ओ लऽ जाइत छथि, अर्थात परमेश्वर। हुनक आँखि खुजि गेलनि, ओ एहन किछु नव बातक जानि गेलाह जकरा ओ पहिने नहि जानैत छलखिन। एतद एहि अध्यायमे हुनक गीत छनि और पहिल बात जे विध्वंसक यंत्रक साथ हुनका जिंदगीमे आयल छलनि प्रश्न, से अब हुनका जिंदगीमे नहि छनि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि एहि गीतक बड़ नीक वाद्य यंत्रक संगतिमे गाओल जाइत अछि। जँ अहाँ संगीतकार छी वा संगीतसँ रुचि राखैत छी, जँ अहाँ संगीतक पसन्द करैत छी, भजन पसन्द करैत छी, तऽ अहाँके बड़ नीक लागत। हम तऽ बाजब जे ई तऽ लोकगीत छल, ई आनन्दक गीत अछि। एहि गानाके अर्थात एहि भजनके ओ उच्च स्वरक साथ बजाओल जाइत अछि, जाहिमे हमरा लोकनि देखै छी कि लोक खूब ऊँच स्वरमे एहि बातक गाबैत छथि, जाहि अध्यायक आखिरी पदक अनुसार ओ कहै छथिन। ओ मुख गबैया अपन नीक वाद्य यंत्रक एहि तरह देखैत छथि। ई सब तऽ अछि हबक्कूक एहि गीतक एकटा बड छोट आर नोरक लगा राखैत छथि जे एहि गीतक कोनोक गायब कऽ दैत चाही। शायद ओ असगरे गाबऽवला गबैयाके ई बात बता रहल छथि जे एहि तरह गाउ, जे एहि गीतक बड ऊँच सुरवला आ तारवला वाद्य यंत्रक साथ गाबल जाय, किएक तऽ आजुक युगमे अधिकांश लोकगीतक बड उच्च स्वरमे बजाओल जाइत अछि। वाद्य यंत्र सेहो ओहि तरहक प्राय ओहि तरहक संगीतमे उपयोग कयल जाइत अछि। अहूँके एहि बातक कने मने जरूर ज्ञान हैत। अहाँ वा हम शायद एहि वाद्य यंत्रके जकाँ तऽ नहि छी, आर की बात हुनका सभक लगसँ आबि रहल अछि। हाँ, ई अब जे हुनक मुदा लोक संगीतक उच्च स्वरवला वाद्य यंत्रक साथ गाओल जाइत अछि। आ संजोगे ठीक यह बात एहिठाम अछि, एहि माध्यम अछि, मुदा ई संगीतक अपन उच्च अर्थात अपन बड ऊँचाइ पर लऽ जाइत अछि। जे संगीत हमरा सब आजुक दिनमे सुनै छी, अर्थात ई बड उच्च कोटिके संगीत छलैक। हम कहियो अपन आधुनिक गीतक सुनबाक चुनाव नहि करै छी, मुदा हम एहि गीतक सुनबाक प्रयास सेहो बराबरे करै छी। हमरा सब आजादीके ऊपर बहुत प्रवचन सुनलहुँ हेँ, मुदा सुनबाक इच्छा सेहो राखै छी। आजादीके ऊपर की अछि? हम आजुक युगमे अपन कानूनक बचा कऽ रक्षा रखवाली नहि करैत छी, मुदा कानूनक हमरा लोकनि विशेष कऽ कऽ उल्लङ्घन करबाक प्रयास करैत छी, किएक तऽ बहुत लोग अपन बजबाक वा आजादीके बड दुरुपयोग करैत छथि। अर्थात जे हुनका बाजैके अधिकार भेटल छनि, बजबाक जे हुनका अधिकार देवल गेल छनि, तकर ओ बहुत दुरुपयोग करैत छथिन। संगीतक सुनय चाहैत छी, मुदा आजुक युगक संगीत एहन अछि जकरा सुनबाक हमर इच्छा नहि होइत अछि। प्रभुके एकटा महान दास अपन अभिव्यक्तिमे एहि बातक बाजि रहल छथि। अर्थात हुनक निर्णय इएह छनि कि कहियो कहियो स्वयंके खराब गीतक सुनबाक लेल व्यवस्थित कऽ के देखियौक। अहाँके लागत कि हम कतऽ आबि गेल छी, कोन दुनियामे हम प्रवेश कऽ गेलहुँ हेँ। अर्थात हमर न्यायमे ई गन्दा संगीत अछि, गन्दा गान अछि, आर एहि तरहक बातक नहि सुननाइए उचित गप हैत। ई हमर व्यक्तिगत फैसला थिक। प्रभुके एकटा महान दास अपन अभिव्यक्तिमे एहि बातक कहैत छथि, हे प्रभु, हम अहाँके कृति अर्थात अहाँके लेल सुनि कऽ खूब डरा गेलहुँ हेँ। हे प्रभु, वर्तमान युगमे अपन काजक पूरा करियौक। एहि युगमे अहाँ तकरा प्रकट करियौक। तामस करतियोग दया करनाइ वा स्मरण करियौक। हबक्कक पोथी 3 अध्याय तकर 2 पदक जँ अहाँ पढ़बैक तऽ अहाँ एहि बातक ओहिठाम पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकैत छी, किएक तऽ एहिठाम बताओल गेल अछि, हे प्रभु, हम अहाँक कृतिके सुनि कऽ डेरा गेलहुँ हेँ। हे प्रभु, वर्तमान युगमे अपन काजक पूरा कऽ दियौक। एहि युगमे अहाँ तकरा प्रकट कऽ दियौक। तामस करतैयो दया केनाइके स्मरण करियौक। एहि बातक हमरा लोकनि हबक्कक पोथी 3 अध्यायके पद 2 मे देखैत छी। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। हबक्कक गीत बड अद्भुत गीत अछि आ हम ई नहि बुझैत छी जे ई गीत केकरो एहिठाम कानक प्रिय नहि लागतनि से नहि। ई तऽ बड अद्भुत प्रार्थनाक गीत अछि। हबक्कुक कहैत छथि कि हे प्रभु, हम अहाँक स्वरक सुनलहुँ हेँ। दोसर शब्दमे परमेश्वर हुनका उत्तर देलनि। परमेश्वर हुनका कहलनि, अब एहिठाम देखियौक। हे हबक्कुक, हम चाहैत छी जे अहाँ अपन पुरखाक संगे जेना अहाँ अपन पहरुआक काजक अवस्थामे छलहुँ हेँ ओहि अवस्थामे चलि जाउ, और हम चाहैत छी जे अहाँ विश्वासक द्वारा चलैत रहू। हम चाहैत छी जे अहाँ हमरा ऊपर विश्वास राखू। हम सोचैत छी जे हम अपन लोकक द्वारा कयल गेल पापक हेतु किछु नहि कऽ सकलहुँ हेँ, मुदा हम तऽ इएह कहैत छी कि हम एकटा राष्ट्रक तैयार कऽ रहल छी। हमरा सब गोटे अपन अपन राष्ट्रके एकटा अंग छी, मुदा हमरा सब गोटेके अपन राष्ट्रके प्रति बहुत बेसी आशावान रहबाक अछि। एहि बातक सेहो हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीमे देखैत छी। ओ एहिठाम बाजि रहल छथि कि कासदी सभक और बेबीलोनी सभक हम तऽ हुनका सभक न्याय करऽ जा रहल छी। हम बड़ निश्चय हुनका सभक न्याय धार्मिकता और पवित्रताक आधार पर करऽ जा रहल छी। परमेश्वरक न्याय बेबीलोनक विषयमे तऽ अध्याय 2 मे प्रकट कयल गेल अछि। 5 प्रकारक आ गलतीक विषयक बताओल गेल अछि आ जे पैघ राष्ट्रीय पापक बताओल गेल अछि जाहि कारणे कोनो राष्ट्र खसैत अछि। हमरा लोकनि एहि बातक पछिला दिनक अध्ययनमे देखने छलहुँ हेँ। अब परमेश्वर बेबीलोनीक नीचाँ करऽ जा रहल छथि, किएक तऽ ओ सच्चा परमेश्वरक विरोधमे पाप कयने छथि आर हुनका सभक अपन समृद्धि पर घमंड भऽ गेल रहनि। समृद्ध के करैत छथि मनुक्खके? समृद्ध करऽवला परमेश्वर छथि। जँ अहाँ अपन समृद्धि पर घमंड करैत छी तऽ अपन प्रभु पर घमंड करू, अपन समृद्धि पर नहि। अब जे अत्यंत रुचिकर प्रश्न अछि ओ अछि कि जे अब हबक्कुक स्वयंके नीक कऽ रहल छथि, अर्थात नजदीकीमे आर आनि रहल छथि। ओ कहै छथि, हम सुनलहुँ हेँ, जँ अहाँके प्रवचनक और हम डेरा गेल छी। ओ कोन बातसँ डेरा गेल छथि? ओ सोचने छथि जे परमेश्वर किछु नहि कऽ रहल छथि आर अब ओ एहि बातक लऽ कऽ डेरायल छथि जे परमेश्वर बहुत किछु कऽ रहल छथि। ध्यान दियौक, हबक्कुक कहैत छथिन कि हे प्रभु, हुनका सभक बरखक काजक सुधारि दियौक आ लोक एहि बातक जानि लेक। ओ कहैत छथि कि हे प्रभु, हमरा संगे अहाँ एहि बातक करियौक। हम ई नहि सोचैत छी जे अहाँ किछु काज कऽ रहलहुँ हेँ। हम एहि बातक नहि सोचैत छी जे अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। अर्थात हबक्कुक आब परिवर्तित भऽ गेल छथि। हबक्कुकके सभटा प्रश्नक उत्तर हुनका भेटा गेल छनि आर हबक्कुक अपन प्रभुसँ बड अति अति आनन्दित भऽ गेल छथि। मुदा आब हम देख रहल छी जे अहाँ न्याय करबाक लेल घुरि रहलहुँ हेँ। हँ, लोक अहाँक न्याय कऽ रहलहुँ हेँ, मुदा अपन न्यायिक कालमे दयावंत रहब। ध्यान दियौ, एहिठाम हबक्कुक परमेश्वरसँ प्रार्थना कऽ रहल छथि कि हे परमेश्वर, हम जानैत छी कि अहाँ न्याय करबाक लेल घुरि रहल छी, मुदा हँ, अहाँ अपन न्यायिक कालमे अर्थात न्यायके कालमे दयावंत रहब और हे प्रभु, अपन न्याय करऽमे दयावंत सेहो स्वयंके राखब। अपन लोकक ऊपर दया करब, स्वर्गसँ आगि बरखा कऽ एहि विषयमे प्रार्थना कयने छथि, अर्थात प्रार्थना कऽ रहल छथि। आ प्रार्थना करैसँ पूर्व ओ खाली अपने लोकक ऊपर नहि, अपने राष्ट्रक ऊपर नहि, मुदा ओ तो तरह तरहके लोकक ऊपर जे सब जानि बुझि कऽ परमेश्वरसँ दूर भऽ गेल छथि। मुदा आब ओ एहिठाम बाजि रहल छथि कि जे हे परमेश्वर, अपन न्याय करैमे दयावंत रहब। दयावंत रहनाइ नहि बिसरायब, किएक तऽ जँ अहाँ एहि बातक बिसरा देब तऽ मनुखक अवस्था बड खराब भऽ जेतनि, अर्थात मनुख एहि धरती पर सँ गायब भऽ जेताह। परमेश्वर दयासँ भरल आ करुणा निधान छथि। ओ नहि चाहैत छथि जे केओ नाश होइक। ध्यान दियौक, परमेश्वर दयासँ भरल आ करुणा निधान छथि। ओ ई नहि चाहैत छथि जे केओ नाश होइत। आजुक दिनमे ई नहि लागैत अछि जे परमेश्वर किछु नहि करि रहल छथि, अर्थात किछु नहि कऽ रहल छथि। मुदा जँ अहाँ वा हम जँ हबक्कुकक जकाँ पहरुआक जकाँ बाट जोहैत रहब तऽ ई सीख जायब जे हमरा सभक विश्वासक द्वारा जीवित रहबाक आवश्यकता अछि। जँ अहाँ वा हम एहि बातक सीख जायब तऽ प्रभुक सान्निध्यता अहाँक वा हमर आर बेसी मजबूत भऽ जेतैक। आ जँ अहाँक लगमे वा हमरा लगमे परमेश्वर जीवित छथि तऽ हुनक विश्वास सेहो हमरा सभक लगमे जीवित रहत। हमरा सब अपन पछिला दिनक जकाँ बड आनन्दमे जा सकलहुँ हेँ। आजुक दिनमे बहुत विश्वासी एहि बातक बिसरा देने छथि जे हुनक देशमे कहियो परमेश्वर बहुत पैघ काज कयने छलाह। जहन परमेश्वर एहि बातक करैत छथि तहन मनुख एहि बातक कोना बिसरा सकैत छथिन? ओ अपन जिम्मेवारीसँ भागि रहल छथि। सम्भव नहि अछि जे ओ अपन जिम्मेवारीसँ नहि भागि सकताह। परमेश्वर अपन न्याय लऽ कऽ घुरि रहल छथि। दोसर शब्दमे ओ न्याय कऽ रहल छथि। आर एहि बातक आवश्यकता अछि जे हमरा सब एहि बातक बाजी जे हे परमेश्वर, अहाँ दयावंत रहब। अपन न्यायोक कालमे, जाहि कालमे अहाँ न्याय करैत छी अहू कालमे अहाँ न्यायी रहब, अर्थात न्याय करैमे दयावंत रहब। एहि बातक अहाँ नहि बिसरायब। एहि बातक हमरा लोकनि देखै छी जे सेमसी पेयरक नाटकमे हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ जे हृदयक विशारद करऽवला छलैक। हमरा सभक हुनक दयाक आवश्यकता अछि। हमरा सभक आशीषक बरखाक आवश्यकता अछि। आजुक दिनमे, आजुक युगमे परमेश्वरक आवश्यकताक बिनु, अर्थात परमेश्वरक आशीषक बिनु केओ जीवित नहि रहताह। अर्थात आजुक युगमे परमेश्वर सब गोटेक आवश्यकता छथि। केओ नहि बाजि सकैत छथि कि परमेश्वर आजुक युगमे हमर आवश्यकता नहि थिकाह। आउ अब हमरा सब एहि अद्भुत प्रार्थनाक विषयमे और कनि देखब। हबक्कुक प्रार्थना बड चिन्तनीय छनि, अर्थात ओ बड चिन्तित भऽ कऽ प्रार्थना कऽ रहल छथि जे परमेश्वर की बाजि रहल छथि और भूतकालक इतिहासमे ई बातक लऽ जा रहल छथि और ओ ठीक एहि बातक भविष्यमे सेहो कऽ रहल छथि। अर्थात ओ चिन्तनीय प्रार्थना कऽ रहल छथि कि हमर लोक कतऽ छलाह आ आब हमर लोक कतऽ जेताह, वा ई भाव हुनका अर्थात हुनक प्रार्थनामे छलनि। परमेश्वर एहि बातक अपन जिंदगीमे राखैत छथि। अहाँ परमेश्वरक ऊपर पूर्णतः विश्वास कऽ कऽ आगाँ जा सकलहुँ हेँ जे ओ भूतकालमे जे किछु कयने छलाह वएह परमेश्वर भविष्यत कालमे सेहो अहाँक संगे कऽ सकैत छथि, मुदा ओहूसँ बढ़ि कऽ कऽ सकैत छथि। पौलुस एहि बातक एकटा विश्वासीक रूपमे लिख रहल छथिन। वास्तवमे ई तऽ हमर जिंदगीक पद सेहो थिक। परमेश्वरक एकटा महान दास अपन अभिव्यक्तिमे एहि बातक कहैत छथि कि ई पद वस्तुतः हमर जिंदगीके पद थिक। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ फिलिपियो पोथी 1 अध्याय आ तकर 6 पद में। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकै छी, अन्यथा लिख कऽ राखि लिअ, बादमे देख लेब। फिलिपियो पोथी 1 अध्याय के 6 पद। हमरा एहि बातक भरोसा अछि जे अहाँक अन्दरमे नीक काजक आरम्भ कयने छथि, वएह तकरा यीशु मसीहके दिन धरि पूरा करताह। ध्यान दियौक, हमरा एहि बातक भरोसा अछि कि जे अहाँक अन्दरमे नीक काजक आरम्भ कयने छथि, वएह तकरा प्रभु यीशु मसीहके दिन धरि पूरा करताह। फिलिपियो पोथी 1 अध्याय तकर 6 पद। हमर मित्रवर, की अहाँक अन्दरमे प्रभुक नीक काजक आरम्भ भऽ गेल अछि, वा की अहाँक हृदयमे प्रभु अपन नीक काजक आरम्भ कयने छथि? ओ अहाँक एहि वर्तमान परिस्थिति धरि उठा कऽ लऽ आनने छथि? के ओ ई बातक आनि कऽ अहाँके स्थिर कऽ देने छथि? ओ अहाँक अन्दरमे नीक काजक आरम्भ कऽ चुकल छथि। ओ अहाँक अन्दरक एहि काजक यीशुके जकाँ अर्थात प्रभु यीशु मसीहके अगुवाईमे कऽ रहल छथि, अर्थात हुनक काज अहाँके हृदयक द्वारा पूर्ण भऽ रहल छनि। ओ अहाँके एहि संसारसँ बहुत आगाँ लऽ जेताह, किएक तऽ परमेश्वर जे सम्पूर्ण ब्रह्माण्डके बनौनिहार छथि, बनौनिहार थिकाह, एहि बातक बाजि सकैत छथि। यह थिक परमेश्वरके सर्वाधिक योजनाके विस्तार। ई तऽ हमरा सभक विश्वास अछि, और यह महान विश्वास हबक्कुक के भजनक सेहो छलनि। अर्थात हबक्कुक अपन परमेश्वरक ऊपर महान विश्वासक दिस बढ़ैत छथि। परमेश्वरक योजनाक विषयमे अब हमरा लोकनि देखब। एहि प्रखंडमे अर्थात एहि प्रभागमे हम विश्वास करैत छी जे 3 लोक पर्दाक पाछाँमे छथि, मुदा ओहि तीनोक नामक लऽ कऽ बखान नहि कयल गेल अछि, किएक तऽ ओ भजन नहि अछि जे केओ एहि बातक स्पष्टताक साथ एहिठाम कहत। मुदा ई तऽ ओ भजन अछि जाहिमे परमेश्वर मनुखक द्वारा किछु करौने छथि। एतद एहि दुआरे एहिमे मनुखक नामक देबल नहि गेल अछि। मुदा बहुत पैघ विद्वान सब एहिमे मात्र 2 गोटेके देखैत छथि। अर्थात एहिठाम विद्वानके तरह तरहक मत छनि, भऽ सकैछ, मुदा जे हमर विचार अछि एहिमे 3 गोटे पर्दाक पाछाँमे छथि। मुदा हम विश्वास करै छी जे हमरा सभक लगमे ओहि सब बातक विषयमे, ओहि बातक ज्ञानक विषयमे बताओल गेल अछि जे आजुक युगके, वर्तमान युगक आवश्यकता थिक। एहिमे 1 गोटे छथि अब्राहम, अर्थात 3 अध्याय के 6 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। तकरा बाद हमरा लोकनि देखै छी मूसाके, जे पद 7 सँ लऽ कऽ 10 मे, आओर यहोशूके 11 पद सँ लऽ कऽ 15 पद धरि देखै छी। मुदा बहुत लोक विश्वास करै छथि कि 3 सँ 10 पदमे मूसाके विषयमे बताओल गेल अछि। परमेश्वर तेमान सँ अयलाह, पवित्र परमेश्वर परना पर्वत पर सँ आबि रहल छथि। हुनक इजोत सरंग पर पसरल छनि आ धरती हुनक स्तुतिसँ परिपूर्ण भऽ गेल अछि। सेला एकटा शब्द देवल गेल अछि, हबक्कुक पोथी 3 अध्याय आ तकर 3 पद। तेमान एदोम में अछि आर पारान शायद ओते कतौ लग पास में अछि जे ओहि ध्रुवक लगमे छै, जे बहुत लोक सोचैत छै जे ई तऽ ओहि कालक बखान अछि जहन इसराइली सब मिस्रमे आयल छलथि। मुदा अहाँके स्मरण होइत जे अब्राहम अहूँसँ यह गप कयने रहथि पवित्र शास्त्रके माध्यमक अनुसार, जे पूर्व मिस्र गेल छलाह। सेला एकटा बड रुचिकर शब्द अछि और यह शब्द भजनक पोथीमे सेहो पावल जाइत अछि, और ई शब्दक प्रयोग एहि बातक दिस इशारा करैत अछि जे ई भजन अछि। सेला शब्दक अर्थ एहि बातक लऽ कऽ विद्वानमे विचारांतरण छनि कि एहि शब्दक वस्तुतः अर्थ की छैक, अर्थात सेला शब्दक वास्तविक अर्थ की थिक। केओ विश्वास करैत छथि जे ई संगीतमे रुकावट लेल अर्थात संगीतमे एकटा विरामक लेल एहि शब्दक प्रयोग कयल जाइत अछि वा होइत अछि। एकटा एहि बातक लऽ कऽ आगाँ बढ़ैत छथि जे अहाँ रुकि जाउ, अर्थात साँस लेबाक एकटा स्थान अछि। केओ सोचैत छथि जे एहि शब्दक प्रयोग ढोलक एहि स्थानक लग आबि गेल अछि, अर्थात एहि विषय पर कयल गेल अछि जे बजाबैत छथि आर संगीतक विधामे ई सबटा बातक ऊँच स्थान राखैत अछि। अर्थात संगीत विधामे सेला शब्दक अर्थ बहुत महान अछि, किएक तऽ बहुत संगीतकार सब अपन अभिव्यक्तिमे, अपन अभिवेदनामे एहि बातक अभिव्यक्त कऽ चुकल छथि। प्रभुक दास कहै छथि जे हम बेसी संगीतशील नहि छी, मुदा हम तऽ बिल्कुले संगीतशील नहि थिकहुँ हेँ। हमर विचारमे एहि शब्दक अर्थ रुकि जाउ वा सुनू, किएक तऽ एहि बातक बताओल गेल अछि जेनाकि हमरा लोकनि रेलवे क्रॉसिंग पर लिखल देखैत छी। एहि रीति पर हम एहिठाम संगीत विधामे एहि शब्दक प्रयोग कऽ देख रहलहुँ हेँ कि रुकि जाउ। हमर विचारमे सेला शब्दक इएह अर्थ अछि। परमेश्वर बाजि रहल छथि, आब बैस कऽ सूचनात्मक प्राप्त करू। ध्यान दियौ, परमेश्वर बाजि रहल छथि कि आब बैस जाउ आ सूचनाके प्राप्त करैत रहू आर एहि बातक सुनबाक लेल निश्चिन्त भऽ जाउ कि ढोलकिया की बजा रहल छथि, गीत गबैया की गाबि रहल छथि। अपनासँ एहि बातक ऊपर ध्यान दियौक। ओ तऽ हुनका सभक स्थान छनि। बस प्रभुक दिनक दिस स्वयंके लऽ चलू, किएक तऽ प्रभु आब एहि धरती पर पुनः दोसर बेर अबैया छथि। एहि बातक ऊपर विश्वास करू, किएक तऽ जाहि बातक ओ बतौने छथि से पूर्णतः पूरा होमयवला छै। किएक नहि एहि पदमे हमरा लोकनि मूसाके विषयमे लिखबाक अब्राहमक विषयमे लिखल गेल अछि। एहि बातक बेसी महत्वपूर्ण अछि, महत्व तऽ ई अछि जे परमेश्वर एहि दुनू आदमीक संगे बैसल छथि। हमरा सभक लगमे परमेश्वरक महिमाक बड़ अद्भुत परिदृश्य अछि। हुनक महिमा स्वर्गक छापक राखैत अछि आर सम्पूर्ण धरती हुनक बड़ाइसँ भरल अछि। मुदा ई बात अखन धरि पूरा नहि भेल अछि। मुदा जतऽ धरि अब्राहमक प्रश्न अछि तऽ हुनक हृदय परमेश्वरक बड़ाइसँ भरल छलनि आर इसराइलीके धियापुताक लेल ओ बहुत बेसी नीक छलाह। जहन ओ सब मिस्रसँ बाहर अयलथि तहन एहि बातक ओहिठाम देखैत छथि। हम बुझैत छी कि आब आजुक दिन एहिठाम रोकब, हमरा रोकऽ दिअ, किएक तऽ विदा होइके काल भऽ गेल। दोसर दिन पुनः अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।